अखनी तक लिए लिए अल्लू लिए लागी बैठल बैठल मन उछा गेल। अरे बेटा रे है जो अंकल वाला आलू अपना काटा धर दू चल जो धर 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 अखनी नहीं नहीं बुझतै धर का धर नहीं का धर निकाल धर घुसका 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 नहीं देखते अखनी घुसका ना तू घुसका ना। हाँ हाँ धरा दई धरा दई बाप के हो। ये वो नकला बजे छिए ओकरा बाप के नहीं त कथी है अहीं के हवा त हो त ओकर बापे भेल ही नहीं अंकल बापे होई ही नहीं। हे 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 ये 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 बे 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 हमर बेटा खेलै छल ओकरा देखी त। खेले आलू बॉर्डर पर से पार करैया। उठा उठ उठ आई आई बुझे। बुद्धि नाम के चीज नहीं हवा यहाँ के धिया पुता खेलै छल त आलू पे धरत है। खेले छल त अपना आलू पर खेलाओ हमरा आलू पर नहीं। त हमर ई दुगो आलू अहाँ में चल गेल छल ग का छी हे ये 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 अर्जुन ये बड़ी हाल के नाम कटा बात करै छी कोई फुट भाग भाग। ई पूरा हम छीट देब हैं आलू क्या है? छोड़ भैया जना हम गधा रही। बच्चा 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 मछिया पा बच्चा एकरा हम देखा दै छी एको गो ग्राहक नहीं त हम शराब दै छी अहाँके देख लियौ अहाँ। शराप दैया कौआ के शराप से बेंग मारते त भेल ले। ये हम कथी कौआ छी से कौआ कौआ कहने छियै? है त अपना व्यापार पर ध्यान दियौ ना। अपने व्यापार पर ध्यान दै छी। शराप दिए सीधा हमरा बेटा के कल पकड़ के आलू पर सुता देलक एक दिन हो कि ओने हम सुता देब से बात बुझलू। हाँ हिम्मत हिम्मत हाँ देखाओ हिम्मत देखाओ तो पता के देला खन हम सीधा उठा पटकू ना चुप रहो चल बेटा वो आलू सब सीधा हम उठा के पटक देते हैं। आलू सब के तब सही के ढला अपना में जा ना ना वो अपन आलू है वो छलू कर कर के बाके झूम। यार बाजार नहीं जेबे तो बाजार के कट भऽ जेतै। रुपचन कहाँ जा चलो। आ भैया बाजार जाइ छियै। तोरा खेत में तो तरकारी उकारी उपजबे करियो हरा सब्जी त कथी करे जाइ छै बाजार? हो हरे सब्जी खा खा के रहबै हैं। आलू लाबऽ जाइ छी एक पसेरी बाजार से। है, तोरा आलूए लिए के ओतऽ बाजार केला जाइ छै? हैं? जो ना हमरा घरे। तोरा घरे हो आलू? ए हमर भावो बेचे है आ हमर छौरा बेचे है अर्जुनवा। केना दे है? रे जे भाव दही बाजार में से भाव दही घरे जो ना। आ त से बेसी दाम कसतै त हम नहीं लेबो फेरो। नहीं विशेष दाम नहीं कसतै जो। त चलो न चलो न दिया दिया एक पसेरी चलो। जो न हम खेत जाइ छी कनी। ला हम- प्याज रोपने है देखै छी चाउर चाउर अथी छाउर छीटऽ पड़तै। हेते हेते जा त ल लै छियै। अच्छा जो। आ ढौआ हम कैसे देबो उधारी नहीं लेबो। झख मारे ही बैठ के जकर आलू नहीं बिकते से झखे मारते ना हमर त नहीं बिकते त अपना मतार ले पठा देबे कथी है। ओए त कोनो हमर नानी मरि गेलै हमरो नहीं बिकत त हम अपन नानी गाम पठा देबै। जे जे हम करबै से से करते मोगी हवा मोगी जी का जे जे भौजाई करती से से देवरो का हमरा करती। आलू ले भा। आलू ले बौआ। सुन ना। हे रुको ना हे बैठो ना हे ना। रुक ना रुक ना है तरीके केना कर जा तू सब? हे छोड़ली ओकर हाथ। हमरा हमर अंकल है सब दिन हमरा में लही हम दिया और है हमरा बड़का बड़का हे हे रुक हमरा बड़का बड़का आलू है। हे हमरा ला सब साइज के आलू है। दू जा कथी ले है आलू किना छै कि तू घिच्चा तानी करै छियै बजा। केकरा में से ले लू? रुको ना हमरा देखा दो ना केना हे सार है हमरा देखा दो ना के कर आलू बनिया हो अपने तो हिसाब से देखियो लेब ना। हमर आलू देखो। कते उज्जर अहाँ सन देखो पूरा धो के धइने छै मार के ते माइटो कोन के चौपटा सार, बेटा धोएल हौ आलू धोएल हौ ये ए धोएल करता हौ। उरी नहीं। देखियो न दुतन बुआ जा जा बोर्डर पार भ गेलै ए, दूटा आलू हमर वाला देखियो कते चिकन है उजरे उजरे ओना के मुंहे सन हब देखियो कते निक देखियो। हां यहाँ के तनी सफा बुझाई हां त लू ना हमरे वाला बैठू ना हम जोख दै छी। केना दै छी केना? 100 रुपया में 3 सही में 3 किलो? 3.5 किलो। 3.5 किलो? 3.5 किलो। तू केना दै छी भाई रे? कथी? आलू? 100 रुपया में 4 किलो। ओए कोई 3.5 किलो? नहीं हम 4.5 कह दिया। 4.5 कहलिए। 4.5 कहलिए। तू चारे कहै एक छै। पसेरी कहलियो है? 5 किलो? हां। सही में 5 किलो? हां हो। केना बजै छियै? सही में 5 किलो कहै। हम 7 किलो कहै छी। लेबा ना। सही में है ना? सर तू 5 किलो 5 रुपया छोड़ दिन 90 रुपया में अहाँ के 7 किलो लाओ त छोड़। 90 रुपया में 7 किलो धरू। बीच बीच के खा। 8 किलो। 8 किलो? हां आब ये ये देखी केन करिया करिया रे पिलुआ होते त। ए जेन आलू दा के तेन आलू करी कहि 8 किलो हम त लेब। धर भाई 8 किलो। हे हे देखियो 8 किलो कहलक 100 रुपया में। हां हम 10 किलो कहै छी अहाँ के 17 रुपया। हम 15 कहै छियो 50 रुपया में लाब। 50? अरे पहले क्लियर कर ले तू दुनू के तकर बाद हम लेबो। देखियो हम क्लियर कर दै छी अहाँ के 30 रुपया में जते है सब है। 30 रुपया में? हाँ, जमे। जमे? जमे। हाँ। फ्री में ल जा, जमे ल जा। फ्री में? ल जा, हाँ। अहाँ की करब, फ्री में देबै? नहीं देब, ल जा। ल जा। देबै? ल जा। फ्री में देबै? ल जा, ल जा। हम बेसी नहीं लेबू, हम एके जोड़ा लेबू। ल ल। फ्री के सामान हम बेसी नहीं खाइ छी, बुझलिए? ल जाओ। फ्री के सामान नहीं बेटी के पचिए। सामान हम हमरा बिकाइ देबै। एना है कि फ्री के सामान नहीं पचिए, उधर हम बेसी नहीं लेबू बुआ। धर ए, धर निक धर। निक आलू बिछ बिछ धर लो। धर धर। राजन बिका गेल, दियौ ने भरि के झोरा। कैला बजे बीच में चढ़ चढ़। ओ कुत्ता के फटिनिया दिमाग है। तऽ है कनिको नहीं। फटिनिया है। करिकबा के करिकबा दिमाग होतै तऽ कतऽ से काम करतै। कहाँ के है? बस जा जा। कसुआ बॉर्डर न सुधाई हो आँखि में। ए। तो की न तने की ले। हमर कस्टमर के देह में जे हाथ लगली एके आलू में आगि आ फोड़ देबै। कस्टमर हमरा आलू में हाथ एके आलू में आगि फोड़ देबै। ए ए, अहाँ सब लड़ाई नहीं करू। हमरे कहै। ले भाई ले, बहुत बहुत धन्यवाद। बाजार जाइ छलियै हम एतबे आलू ला। हेते धन्यवाद। ला जा। जा। हेते हेते। केना? बजर खसुआ दिमाग बहुते। हाँ, फ्री में आलू लागल ग। तऽ दी नहि। फ्री में? 30 रुपया लगेलियै तऽ हम लगाउ ने फ्री में। हम 30 रुपया लगल तऽ 30 रुपया दऽ के पूरा आलू लेतै तऽ 30 रुपया होतै, 10 रुपया के तीन गो होतै। आँय, आ फ्री में तऽ तोरे बुद्धि कतऽ हौ? जतऽ रहे, लेकिन हमरा रहिते अहाँके नहि बिकाइ। बजर खसुआ, हमरा दऽ ने दू। अहाँके देव तऽ हमरा पापे लिख देलक, अहाँ बहिन के देव तऽ कोनो पुण्य भऽ जायत। जावे सा मुंह कान तेहन हवा कुत्ता सन ना से हमर बहिन के तकबो नहि। अपन मुंह देखू। अपन मुंह बड़ चिकन देखै छी। फूलल है फूकना लेखा। ये हम तऽ सुखायल तऽ नहि है ना, गछपीबा कहीं क्या। हमर बेटा छू लेलक तऽ छुआइन भऽ गेलै एकर आलू। तै में सारे फिरिया नहि भऽ कते आयल तऽ हम हाथे तोड़ि गेल। देब। यहाँ खाली ई बॉर्डर टपू तब अहाँके देखबै छी हम। हम केलक टप? हाँ, से है। हमरा हवा नहि से हम टप। फ्री में बेच, फ्री में, मेहनत नहीं लागल। ए, कते बाजै छी, चुपचाप रहू ना। हम तऽ चुपे छी, बेसी अहाँ नहीं घोंगैया मोगी जी का। से बेटा आलू पकैया हे, ले ई दूगो ले जो पका लेगा अपना घोड़ा में ले पकड़ता जो पका लेगा। कते देर से बैठल हमर बेटा भूखे कते निहार छियै नजर राखि लगा दे नहि तऽ ताकू नहि। कनिया हवा कहीं कान नहीं तल। चल, हम ही पका दै छी, चल। आ जे हमरा आलू में भिड़तै या तकतै तकरा आँखि में से खून बहतै। चल चल, उठा। ओ आलू में किया जतो भीरे? जते आलू होते बिकाइल, ओहि पैसा लऽ कऽ कहबै जो मांस लाग। आलू के भुजिया खाइते खाइते मुँह थेतर भऽ गेल। छाड़ा के कहबै लाग मांस आइ मुर्गे के। जते आलू देलियै तते हम तारि लै छी, अयबो नहि करै। कोर फुट्टा कथी ये? कथी? नहीं सुझाई हमरा आँखि में, आँय? नहि छै गुड़की अपने मने हवा से। अपने मने गुड़ कहियो, अहाँके गुड़ का देब से बात बुझलू कि अहाँ बॉर्डर पार कर छलियै हाल हाल कऽ। एहिमे हमर कोन गलती है? अहाँके आलू हम घायल है कि झपलायल है, अपने मने उंघरा के चलि अबियै हमरा में। आ भऽ गेलै, आजू हम घैला आलूआ चलि गेल। हे, तोरा से नहीं करके आलू मटन आ अर्जुन दादा, रूपचन आयल छलौ? हाँ। आलू लिअ। हाँ, लेलकियै एक झोरा। अच्छा, ला ना पाइ तऽ मांस आनि दै छियौ। खाक मांस खांसी के पाइ दऽ कऽ कहूँ आलू बेचल के से। तऽ कथी भेलैया? फिरिया में सिधैया के छोड़ा लुटा देल के बाउ छल की कहै छलै। फ्री में करा देलिया, आँय? फ्री में करा देलिया? हो, फिर में किनके, फ्री में किनके देलियै? एक झोरा छलै अखन। एक झोरा केला देलियै? हो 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 हो। कथी बुझै छी तो, आँय? खेती करऽ में कथी ने सार कथी बेटी नीति चाहिए सबके हम हमर प्रगति देखल जाय। ये बड़का प्रगति करे ले, चल महरा बना ले, चल महरा बना ले, चल। हम कहलिए गा और कि औरी 100 तोड़ रुपया देबो। में 3 किलो। जखन बेटा कथी कहै है फिरिया में, फिरिया में तऽ हम कहलिए लऽ जाय दियौ अपन। हम कहबो कैलिए से 30 रुपया में लऽ जाओ ये, तऽ कथी कहै नहीं फिरिया में, तऽ ओकरे आलू लगलै हम। ए, तो कोन काबिल छा जे घरे बैठल सेल लगबै छा? लगै छै ने आलू के कारोबार करै छै तऽ नहि बेचू घरे बैठल? कपड़ा चप्पल जूता है जे सेल लगबै छा 5 रुपये 10 रुपये। आखिर बेटा से पहले पूछत, ओहे करके फ्री में हमर आलू तो धैले। आबू थारा पैसा देता, आँय? खैहे माउस, कतऽ साइन कऽ दै छियौ? इहे आलू के भुजिया कोचैबो मुँह में। हाँ, बड नीक लगे, हम खेबै, माछ से बढ़िया लगे। सोच दिमाग तू खराब करे छ हमरा, पागल कहीं के। आलू के बेच के माछ खाई। आलू बेचै छ? हे, जो कन्हैया आलू बेचै छी? नहि बेचै छी आलू। ये भाई, हम बेचै छियै। अहाँ बेचै छियै? हाँ। केना दै छियै? 100 में 3 किलो। है, बाजार में 100 में 5 किलो दै है। जाओ था रास्ता हुआ है जे बाटे ले तो है बाटे चल जाता। दै है तऽ कथी? ये कथी, जाओ ना नहीं। है, ओइ दऽ के सार ओइ दऽ के जो। हे हम लाला जाइ छी। या हमर के जूता पहन लेने छ पुलिस जी का। ए ला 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 ला। या हमर के जूता पहन लेना सारा बॉर्डरे तक आवाजाही करैया। तोरा घर आब कोई अइबो नहीं करबा। जो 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 जाओ ना नहीं यार। भैया, हाँ, यार। तो 100 रुपया में 5 किलो दही। करकबा के नजर लाग गेलै, करकबा। जाइ छी चप्पल जूता टांग दिया जो रे, जो घर में सुतले रहिए तो। उड़ेलिए कथी कि कंपटीशन में छली उतर गेल तो कंपटीशन में हम हारब कोनो से। ए कंपटीशन अथी कर छल मारबो अखरे उल्टा देबो जे कहि दै छियो। उल्टा बता। जो चुप घर में हम अपने अथी करब पूरा यार नहीं, हमरा कला बेचे। सो हिस्सा देने अपने करबा तब ला हम जाइ छियो घूमे। तो हूं तो सर यही तक वही तक जेबे तो हम कोन या मत के जूता छपेने नहीं तो तक देखी फोन फटा जाते ला देखी छी चल अच्छा जो नहीं हम घरे आलू रखबे आ नहीं ओते लफड़ा हम अथी करै छी जाइ छी पूरा आलू के बाजार में ल जाके बेच देबे ल जाइ छी गोलिया देबे बढ़िया जिका धो देबे एक नंबर रेट में धो धा के बेच देबे। बाजार ल जाए है हम अपन ल जाए की। हां तो अपने ल जेते हमारा आलू नहीं ल जेते। हम हम तोरा सब कहवा के बेच लेब अपन। हम तोहर आलू केला ल जेब तो नहीं भीरो हम कह देरी जा छी बोला कराब केकरो हम बोरा में कसाए जा ना त खराब कर छारा कत गेल कभी साइकिल से हमरा पहुंचा दे मुन्नी गेल होती जा यही दऽ हम पूरा जाय। हमरा एक्शन सार बाजारो नहीं गेलिए आ एक झोरा आलू ल लेलिए सार एक नंबर आलू है। हम तो कहै छली सड़ल होते ते दारा फ्री में दऽ देने होते लेकिन ना। ला बता आलू कथी हमर बाबू बात कही है। तोर बाबू बात कहियो? हां कैला आलू तोरा फ्री में देलिए तैला सार मारल कथी करे कखन देल तू हमरा फ्री में रे कखन देल तोरा फ्री में कखनी? हां जखनी हमरा दूरा पायल छला तखनी। झूठ छै झूठ छै सार गाल फोड़ दो मारते मारते गेले कि नहीं ऐसा नहीं देब कत कोन आलू रे? ई आलू ई वाला हम कीन के ले लिए कीन के। ओए पागल उगल भ गेला की? हां हम पागल छी सार। मार देलो भोरे भोरे। कथी सार हम संतोष पागल बुझाइ छी भोरे भोरे मार देबै हां नहीं देब कथी के आलू? कोनो जरूरी नहीं त ढौआ दादा। कोन ढौआ? आलू के कोनो ढौआ नहीं हूं जो ना सार डाक लगबै छले देखला सोहर दे मुए कच्छो त दादा नहीं त एक दिन हम आलूए लेखा गुरकैबो। ए सार क्या त सार भांग ने देली सार हम कपार त फेर हां सार फ्री में लुटबै छै त सार हम फ्री में ले लिया जो सार जन बाप के कह को कह हमरा तोरा से कोनो फर्क नहीं पड़े वाला है सार फ्री में तो अपन घर देबे त सार हम घरो रस्टडी कर लेबो। तू सार हमरा लग जब फूत खेलाय बोल लाबो हो फ्री में त देले हमरा बाबू मारै ई सार जखनी देले तखनी सोच ले रखो पड़ती झाँक के रख नहीं तो सार कखनी तो अटैक कर देतै। कोबी उबी के सबके सेत के धऽ लै छी हम उठा न